स्कूल के पहले दिन हम लेट भ गेली। सर कहूँ बात नहीं कह दे। एगो ही हमर मतारी से टाइम पर खाना बनाइए नहीं दे, तो केना टाइम पर खा के हम सब स्कूल। रे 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 छड़ा रे त तू मतारी बाप जन्मा दे रोडे पर खेले लागी। गछौरी के कथी बोलबा? रे छड़ा रे, मतारी बाप नहीं पढ़ेबे, हम छौरी हब कि दीदी हब रे? एक लाख के बना। माय की माय के माय कत कस के कोढ़ीबा मार देलक। अरे मतारी बाप ये संस्कार देले रोड पे आके दोसर के मारे क्या? पढ़ाबी लिखाबी ना हाउ ई। चल त माता ला तू ई। इहो छड़ा खैलकै न पिलकै आ कतऽ चलि गेली कि जाना गेलियै। कभी घर में बैठ बेटा रही खो पी तो सुनते नहीं रहे, खाली भोग ही रोड पर छड़ा सब जोरे जेहो न सेहो सब लऽ कऽ खेलैत रहे। टूटल डगरा छली धऽ देने, कहलियै कहियो काल काम लागत, तऽ ओहि डगरा लऽ कऽ गेली भागली। कोनो न कोनो ई ढक्का फेरी वाला ढक्का फेरी करते रहे, जेहने बाप ढक्का फेरी वाला तेहने इहो होते। चल तारे तू उछल पुराली, ये उछल पुराली। कथी भेल? कथी भेल? अंतटा के घर बना लेलिए आ बेटा के नहीं पढ़ावे छी नहीं लिखावे छी, रोड पर छोड़े छी ना खेले लागी है। तो हमर बेटा रोड पर खेली है तो यहाँ के केला करेज कटे, अहाँ के घर खेल गेल। हमरा केला करेज कटे, हमरा केला चोट लगा देल कहाँ? ये मार तेरा बेटा कथी तू एकरा कदले खानी कही त कथी में चोट लगा देलक यहाँ? कथी में चोट लगा देलक? गोर में चोट लगा देलक। गोर में कथी? के दवाई करबे क्या? गोर टूट गेला ला तो देखै छी एक्सरे करवा दो। ई भोरे भोरे हमरा बेटा के नजर लगबै हब, अपना नहीं हम बाबा भाई ताई पर हमरा बेटा के देख जर छियै। हे मुंह से मार के बोलू, हमरा भाई नहीं त कथी होय के मतलब ये? एकर मतलब ई है हबा जे हमरा बेटा के देख जरे छी। अहाँ के बेटा के देख के हम कला जरब? अरे बेटा कथी कहै एकरा से तू ही खाता? रोड पर रहले त मार देलकै। गे my गे my गे हमरा बेटा का ये कथी छी राक्षसी की कथी? देखी त केना भमरने छी, दवाई करबी यहाँ बिख लगती त। आ हमरा गोड़ टूटली से अहाँ दवाई कराबै? अहाँ बच्चा छी की बच्चा है ये? अहाँ के बेटा बच्चा है, हम जियान छी, बुढ़िया भऽ गेल छी। जाइ छी मताय ला तकर बाद हम कहै छी इहे जाइ छी पढ़ल लिखल त इहे करै छियै। दूर अहाँ सबके कहला बेकार, कहले त मिरचाई लेखा लागऽ लगल। धिया पुता के पढ़ाई लिखाई से ने आ डगरा लग के रोड पर लऽ जाय खेल। जा जा अहीं जानी त रहब हम। जेना एकरा देहरी पर जाके खेलै हब रे बेटा, साइकिल से ठोकि ने देलक जे बढ़िया से गोड़ टूटि जितै। धोचिया है के बेटी कहाँ के जेना मतार के धिया पुता बेटा नहीं भेलै तेने ही हमरा बेटा के देख के जरे। तोरा हम कहै छियौ अपना अंगना में के एते बड़का अंगना है रे, घेरल बेरल हब, कथी के हमरा कमी हब जे तू एहन बात सुनाबै छै? जो घरे काट के खोला जो त एकरा त हम बाद में फरियब। जेहने हमरा बेटा के मारलकै ना तेहने देखियौ धोचिया है की होतौ तोरा से। ई छौरी जेहने पबै छै तेहने सब सामान छिड़िया के आ भागि जाइ छै स्कूल। कथी करू नहि करू, हमरा बुते तऽ सैताइतो न रहै छै। ई केना केना भीनै छै आ केना केना धरै छै, जे ओझरा पोझरा जतै तऽ कथी बुढ़िया ओझरा देलक। धऽ दै छी अपन नाती तऽ सैततै सालतै। कथी करै छै माय? देखै छी नहि ई कथी डोरा सुइया बीनैत रहै छै आ धऽ दै छै ओनाहिते। आ कथी भर बनाइत रहै छै खाले तऽ? रे रे ई देखी तऽ छिड़ियाइल है। आ उ छोड़ी कतऽ गेलौ? पढ़ऽ गेलौ। ए अभी तो पढ़त नहीं हो। रे ताई स्कूल खुजले तऽ सबेरिये नहि जाओ। ताई पढ़ाई होत है से हैं? तो 4 दिन के बाद इतनी पढ़ा तो बड़ा जगह पढ़ाई होता है। ई आबू गेलैया तऽ हम कहीं नहीं जो। स्कूल पठाई दै छी तऽ काम केला कर छै आ भन भन करैत रहै छै। हाँ रे दुनू भाई बहन के कह कह के दै छियौ नहि तऽ बात फुराइ छौ तोरा सुन के से कैला भन भना छै, काम करऽ पड़तौ तब ना। आ तू नहि देबही खाला तऽ के देतै खाला? माय जे तू बजैत रहै छै। वाह अरे वाह पढ़ाइ नहि भेलौ। आ कथी भेलौ गे? कथी भेलियै? हम स्कूल पढ़े जाइ छलियै तू छनर पुराली के बेटा हमरा चोट लगा देलक गोर में आ कहे गेलै तोय लग हमरो जोर झगड़ा कइलक। माय गे माय ओतबा बड़का छौड़ा तोरा चोट लगा देलको आ स्कूल में से तू फिर के चलि एले। ओकरे घर हमरा लेट भऽ गेल, हम स्कूल में जे सर से बात करे आ उ छनर पुराली हमरा रंग बिरंग के बात कहै छलका। अरे तोरा बात कर छलौ अरे भाई ओकर कमाई खाइ छी से हम बात कतै? आगे तोरा बात कहलको कि गाली देलको? हमरा रंग बिरंग के गाली देलका, माँ कोन बातो कहै छलौ ऊपरी से जे से है। अच्छा रह हम जाइ छी उछलनपुर वाली से बात कर। ले जो। हाँ, ले। चल खाना दे हमरा तले। चल। दूध तोरी के ओ भैया कथी के पैर तक छला ने शुरुआत चल कर कर। कनिका उछल या चिकना चाहिए होला। हां आरो दो तरकारी। ना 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 रह दी ना। कहलिए ढार दे। बना ना। ला बैठू, ला रुकू ना। ये जब दारू पीबे करै छी तऽ अहाँके ढोआ लागल तऽ अहाँ बेसी पीउ ने, ओकरा केना दै छी बेसी सँ? बड़ी टाँकी पानी किन के केलन फेर दे। यहाँ कहलियै पानी फेर दे लग जे पानी फेर दो। ढोआ हमरे लागल है लाबे के छल उहे छोड़ा तऽ कचो होती अकेले दारू नहीं पी छी, पी छी तऽ दू कोई तऽ पीउ। तो ढोआ लागे वही ओरिजिनल मरुआ वाला है नहीं है। तऽ आब देखी तऽ पियै छी यहाँ ओकर जनबै। हाँ एना करू राकेश भाई के हाँ खाना आइए ये बनाओ, मांस खाबे? हाँ भैया कनी चुत्तर पर के मांस ले है। कलिवा हमरे चुत्तर पर के खोल दियो। केना बात करे छ भैया मुर्गा के? ओ मुर्गा के चुत्तर पर के कहलियो। अच्छा एना करो है चंद्र कुमार। हाँ आए राकेश भाई के मुर्गा के मांस खाए के मन बुझलिए। हाँ ढोबा दियो 2 किलो लाते, 1 किलो फ्राई करके हमरा सबके हटा दे आ 1 किलो में अहाँ अपन खा। अहाँ दुनू कोई के पार्टनरी तऽ बड़ बढ़िया हब आ दारू के जे बिजनेस खोलि लेबै तऽ व्यापारो बढ़िया चलतै। दारू के बिजनेस हमरा बुते नहीं होतौ आ तोरा हम दारू दुकान में बैठे नहीं देबो। ये अहाँ दुनू कोई मिलके दारू बेचब आ हम मांस के फ्राई नाश्ता वाला आइटम में रहब। ए पार्टनरी में? हाँ हमरा सामने में आऊं रहब ना। देखियो। तार कोई बदमाशी न करते। आ अपन बेटा प्लेटो तो धोती की ने। हाँ। नहीं पढ़ल के लिखल ते गया तो होटले में खटते। सही बात, प्लेट धो में वो छड़ा के लगा देबी ना, स्टाफ पर नहीं लगती। स्टाफ पर नहीं रखते, सब पर नहीं रहो। राकेश। हाँ बोलो ना भैया। हमार घर वाले जाए से बड़ी बढ़िया बुद्धि देलको। पार्टनरशिप में जाए से दारू के दुकान कर ली बुझले, और दारू के दुकान कर ली दोनों को जाए से हम जाए से काउंटर संभाल, तू जाए से कस्टमर संभालिया, हमार घर वाले जाए से नाश्ता पानी बना दो, बेटा जाए से प्लेट धो दो। हाँ बहुत बढ़िया बात होता। लगा दे लगा दे को इहो छड़ा सुतले ही करके देव से सुन ले उछल ना प्रवादी क्या है हमरा बेटी से झगड़ा करबे ना के त केना नहीं करू ये अहाँ के बेटी के हमरा बेटा के मार लगा। ए त तोहर बेटा हो इतने टा के डेढ़ बीतना से एकदम। हां बुढ़िया के लगा के बुगा के कब के झगड़ा उछल ना प्रवादी कल को एकर बेटी हमरा बेटा के मार लगा त हम छोड़ देबै। ए तोहर बेटी के लेते है मां हमरा सोन सन के बेटा के मारे जोरे है सोन सन के हो एहने करते करते त जेने तोचे आ तेने बेटा के बना देले छी बाप हे त हम अपना बेटा के बड़होल बनी छी त यहाँ के करा करेज कटैया। बाप रे बाप बैठल छ आ दू गोरा के बैठे ने त संगो बैठल आ दारू ढार ढार के पियाबै छ, बड़ निमन काम करे छ। त बड़ बढ़िया काम कर छ, खराब काम करू। अहाँ के कह गेली हमर साला घर में दारू पिए के अहाँ के घर में? हम अपना कमाई के पी जिए, हम अपना घर में पी जी तोरा घर में के उनको मारे। अरे ये है काम हम घर में करूंगा, दारू ढार ढार के पियाबै। होटल खोल ले, होटल बहुते गई किया तो होटल खोल बे यार, होटल खोल बे। आ ये भी अहूँ सब मांस चाटत। ये हमको नया तो चटिए आ लोग के चटाइए। बेटी के पढ़ाबै छै, बेटी पलेन उड़ा तू देख लेबो। रे उड़े बे करते के या पढ़ो ना है कि छोरा मर्दबा के पढ़ो ना है। छोरा मर्दबा से बतिया जाइ छै तो ही देखै छी। आइ के बाद हमरा बेटी से मुंह नहीं लगाबऽ दिए बेटा के, न तऽ हम थोड़ि देबो। हे मर्द कथी करै छ बैठ ना लाबै ले। अरे नाश्ता करू ना यहाँ। हम कहै छी ना। एगो बात सुन लू बढ़िया, अहाँ के बेटी हमरा बेटा दिस हम ताइ को दे त हम ठीक नहीं हो। ए तोरा नहीं ठीक होतो। हां जाओ। ए जा नहीं त तोरे लग बैठल। आ बढ़िया जा। ए फिर जा एकरा पिया टोपी पीबे हम हां जमावड़ा करी पी ले दे दारू ले घोर के पी लेब हम। ये बेटा जन्मैने लगी तब ना बहिने के बेटा लगा सुख करै। हां आ बात करै हमरा लग। हे एकर बेटी पढ़े वाला बुझाई, चल पढ़े वाला बुझाई। ये छोरा मोला दावा दुआरे जा हेलु ना कथि कर दो प्याज दो। राकेश। हां बोलो ना। पापा गजबी मम्मी। हां तो बेटा है। हां ये तो बेटा। हाँ भैया। कते बड़का भऽ गेलै तोरा छठियार में कभी बोल गाय। ये रह। ये रह एकरो बोल। हाँ। केना दे बुआ ठीक पिबो। यानी सुना ना भैया। मारे जाओ। तो हम जाए छुआ कन्या बोलबे त। हाँ जो ना। जाए तो फोन करबो मासुला कन्या। हाँ होते। ला। ले जा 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 हम आबू के चलो बुआ बुआ सुते दे वो जरा के जगा दियो कहीं गरम मसाला से बांध लेते आदि से बांध लेते ये सब साफ कर दियो किनका बोतल में कहबे कर दो कहीं किनका मारे दे छिए। स्कूल से तो आप चल एलियै, आब जाइ छी ट्यूशन पढ़े। यै भुल्ली। कथी भेल? आइए ओहि दिन अहाँके हम कथी रही कहने जे मतार के हमरा घरे पठेने छलियै। ये हमर माय अहाँके खराब बात नहीं कहलक बुझलियै? अहाँ हमर माय अहाँके सिर्फ अतने कहलक से बेटा के पढ़ाओ। तऽ हमर बेटा नहीं पढ़ी लिखी है तऽ एहिमे हमर घटाइ कि अहाँ सबके घटाबै जे सब माय पुत रहै छी पाछा पड़लियै? ये हम अहाँके पीछा नहीं छी पड़ल। हमर माय निमने बात कहलक घर में 2-3 गो मर्दाना के राख के दारू पी हब मौगी मेहर छी कुछो कोन दिन में कहिए देलक कथू तब। ए कोनो अनजान आदमी के लऽ के अभी हमर घर वाला से चिन्हे जानी के आदमी सब रहै है। ये चिन्हे जानी के आदमी रहे हम बुझै छियै। आ ओए दारू पिए बैठ के अहाँ के जे बेटा इतना टाके उ देखत तो कथी सीखत? उहे सीखत ना दारू पिए के। हाँ ये बात तो सहिए कहै छियै। अब इनती अपने आदमी हो के अपने आदमी के गला कटी है। सहिए बात के जे भूल भले ही आइ खोल देलियै। हम अपना बेटा के भविष्य के बारे में तो सोचबे नहीं करै छलियै। हम तो कहलियै होटल तोटल खोलबै वही में काम धरा देबै काम करऽ लगतै। काम दिया तो कते बढ़िया सोचै छियै इतने टाके बेटा पढ़बी से नहीं होइत। हे ठीके बात कहै छियै भुल्ली। जाइ छी हम अपना घर वाला के कह काल्हि हम अपना बेटा के नाम लिखाबै छी स्कूल में। ठीक है जाओ। हो बैठा लेले चाहिए पूरा मूड तू गड़बड़ा देलक तू हमर। रे महेश भाई यो अभी हमर उछनरपुर वाली तो जैसे गिलास तिलास दे दी तो मारब की ना। कही कुछो जल्दी मंगाबो ना मूड बनबऽ के है। सब चीज तो उहे देही ना। देखिए हमर घर वाली वो ना है झाइरो के दे है चिकना दे है बोतल दे है गिलास दे है या चले एलै कहलिए गिलास आ चिकना के व्यवस्था लगता चौकी तर में होती बोतल से ले लिया। जरूरी नहीं है सब के आई घर में अब दारू के भट्टी नहीं खुलते। अही रे बा अही रे बा कथी आई निकलू त दुनू हमरा घर से निकलू नहीं निकलू झाड़ू। पागल बा के तू? पागल छी यहाँ हमर संगी साथी के तू बेइज्जती करबे? संगी साथी त अपना घर ल जा हम दारू पीबा। अपना घर के तू हमर घर फिर तब ना आबै छै। हमर घर कथी भट्टी है? ए जब तोरा घर में इहे रवैया चली सो त कला बोला लेल हमरा। वही नपते के इज्जत के सवाल तू सब बगैर पीले चल जाबे। हम देख लेले तोरा केते इज्जत हो या देखा कति उठेल के निकला कि नहीं निकला हम दोनों को। हम त निकलबे करब शौक लागल है। देख देख कोन फुटा सब कहा के बेइज्जती कर के बेइज्जती करबा देल के। चुप करही बा जे ना भट्टी बुझै छै घर के तो तू आई घर में दारू पिए छे त हमरो बेटा सीखत ना आ उहा दारू पिए कोढ़ी बा नाम ताम लिखा के पढ़ाइबे लिखाबे से नहीं होते। अरे तो एते बढ़िया बुद्धि तोरा पहले से कत छलू जे आब तू कहै छे? पहले से केओ कहऽ वाला नहीं छला उ त हमरा भुलली एते बात कहलक। ई मर्दावा सब के घर में आके दारू पियाबै छै आ कोनो दिन हमरा उझटबा जे कहि दी। हां गे सात दर पीबा सबके कोनो ठेकान न रहै छै। ओकरा सबके इज्जत रहै है। नहीं नहीं सही बात कहले है। ले आइ के बाद हमहू दारू पियानी छोड़ देबो। दारू पीना छोड़ दे। हाँ। संगी साखी छोड़ दे आ ओइ छाड़ा के जो चुपचाप नाम लिखा दे अखन फ्रीए में नाम लिखाई है। फ्रीए में नाम लिखाई है? हां शुरुए से अखन पढ़ाई शुरू भेलै। पैसा तैसा नहीं लगतै? नहीं लगतै ढौआ आ सरकारी में त 1 रुपया नहीं लगतौ। सरकारी में तो ई बात कह के चाही कि बेटा के जाई ए चला रे नहीं हमारा त चलते स्कूल। बाप रे बाप हम त कहै छलियै मर्दाबा के एहन चीज सब कहबै त नहीं बुझाइ मानतै लेकिन हमर घर वाला एके बाजी में मान गेलै। आइ के बाद दारू पानी बंद आ बेटा पर ध्यान देबै बेटा के भविष्य सुधारबै।